देखी चप्पलो बिसरि गेलियै। माय छै। हाँ। कतऽ जाइ छी? कतौ जाइ छी आ नहि जाइ छी, तोरा कोन जरूरी हो पूछऽ के? गोर लगै छी। पहिने चलि एलियौ, चलि एलियौ नीके से, कोनो दिक्कत नहि भेल। बड़े दही चूड़ा खिएलकौ। बात बुझि गेली। एगो सार छलै ने डेढ़ बीत के? हाँ। उहे सार हमरा खिएलकी। भरि मन तऽ नहि, आधे मन खिएलक, लेकिन खोखी भऽ गेलै। कथी बैग में? कथू नहि। जाइ छी के बाजार। एहि बैग लऽ कऽ तऽ तू बाजार कहियो नहि जाइ छी। रे, हम कतौ जाइ छी? हम अपना रास्ता में जाइ छी, तो पूछ पाछ कैला कर छी? हम जाइ छी तऽ जाइ छी। जमीन रजिस्ट्री करबा जाइ छी भैया के की केना? तू अपना करवा लेले छै, भैया के बुझै छी से ओहो जमीन करा लेतै। भितरिया हाल थोड़ी कहत अहाँके। हम करा के गलती कैलियै से निम्न कैलियै। रे, गलती तऽ महा गलती कैले। अभी जे कहले से तऽ अपना पूरा करबे ने कैले। कथी दिया कहने छियै? कथी नहि पूरा भेलियै? आ नहि, कथी नहि। बड़ी दिया। हाँ, आ चल चल। बड़ी दिया कहल के पूरा नहीं भेलियै? हाँ। छुपाबै छी हमरा से? हाँ, बड़ी आ ओहिके चटनी। आ कहलियो माय, हमहूँ चलियो। कतऽ जाइ छियै? हम जाइ छी कतौ, तोरा कोन मतलब हो? तोरा जाय के जरूरी चलै ना हो। छी, लू लू, घरे जाओ। तो नहीं जो, हम अपना पैर से जाइ छी। हमरा टांग देले, धुआ हाथ छड़ाबऽ देले। जाइ हे अखनी, तेवर में है, नहीं लऽ जाइत अखनी। गे चुप, गे चुप ने खा। कथी चुपतै? जाइ छी पैसा छोड़ाबऽ के गर्मी अब अखनी। तू तऽ बजबे नहीं कर। हम नहीं बजबै, लेकिन जानै छी सब चीज। हाँ गे, तू जाने छे तऽ हमरा कथी कहले? गे, जाइ छी बुढ़बा पिलसिन छोड़बा। हे, तऽ तोरा अकेले नहीं होतो, तब हमरो जाय पड़तो। जाओ, अहाँ घरे जाओ। अबै छी हम साँझमे। चल माय, चल। नहीं, कथी कहै छी नहीं सुनाइ अहाँके। हाँ, जो ले जो, जो बहु के जो बहू के कहल कर ना से पुण्य होतो। मतारी के कहल कैला करबे न तऽ खून भऽ जेबे। ये जे कहल नहीं कहने छी कहियो, तेनाहिते बजिन देख छियै खाली। सार के बेटी, तू चुप बे। एनाहिते कहबै तऽ हमरा डाँट दै छी अहाँ। गे गे, पैसा तनबे, पैसा तनबे, चुपचाप रह। लोल तऽ दागि दे, पैसा दैया कहाँ दुना। रे, एकरा लोले पर बड़ी पकै छौ, जो ना। कैला नहीं आ जटकी के बाद लोल निमन हवा, जाओ ना। गए। जो जो सुगा लोल वाली। छिता छी की जब आयल छियै घर में? हो जाबे कि नहीं? बियाह कर खन में सुगा लोल के लऽ के अयली तब ने छियै घर में। केहन चिकन रही? देख लेल को। जाओ, जाओ। सुखल हाथ से पसंद कल तऽ हम तऽ थूक नहीं दैतियो। तोरा मन करी हमरा यत्ते मारती, यत्ते मारती कि सुखरी लेखा सार बेटी तोरा सुखा देतियो। तऽ मार न दे रास्ते में। मारिया। केकरो पसंद से छियै? मतारो के ने धुआ सुहाइ छी हम, आ ने जेठका के ने भौजाई के। उहे जोगार तकै छी मारऽ वाला। जोगार सार। घरे है, चल वही पीट के हमरा वही अथी कऽ दिए। चल। बुझले? चल, छोड़ऽ वाला नहीं छी तोरा। रे हे हे, चल एली रो। हाँ। रे ससुराल लोग के जाय है त एक हफ्ता एक महीना रहे है, वो काल्हि हे गेल आ तलाक दौड़ाइए चलि एले है। दो भाई, कथी कहियो? कथी भेला? सार हमर सब ढौए चोरा लेलको तोरी बहिन। ढौआ चोरा लेलका? हाँ। के रह? हाय दुलरुआ सार। हे, हमरा भाई के नाम लेल तऽ बुझलू। ए भाई, देलियो तोरा भाई के हेरलको तोर भाई तऽ कथी तोरा बाऊ के नाम लियौ गे? देखू, मुंह बेसी चले अहाँके। हमर तऽ मुँहे चलियो। अखनी कनी देर बाद जूता निकल के तोरा मुंह पर जूता चल, तू देखी ना तू। अरे, कनिया पकेला रहै छी किस जाइत तो। सार बेटी खिसियाही वाला है थुथुर मुही। हाँ, हम बड खराब छी, बड नहीं निमन छी, बुझली ना? हे, जे निमन लगे ना तेकरे से बतियाए, बुझली ना? रे। खाली मारही मन से रही, मारही मन से रही, खाली को फुट्टा। छोड़ दही ना दूध तोरी के, कनिया पकेला रहै छै ओतऽ लाग। है मार दे पारा हाय कह देत रहे एकदम से ता। पारा। बजा के खा जाए हमरा। त पारा हाई कह दे, भैंसे हाई कह दे हो तब लग देखत रहै छै झगड़ा जाऊ कन में झगड़ा कर लिए। हाँ। ए या चश्मा अंग्रेज है वो ला। लेने अपन एलियै? चश्मा होते। तो पैसा केना चोरा लेलको रो? उ- चोरा ससुराय रो। छोड़ ना, आब जे भेले से भेले। सार धनिक भऽ जतै, वो कोठा पेट लेती वो। अच्छा ले, टेंशन नहीं ले। हे, पैसा घट दू ने तब हे देबू। पैसा लेने छी 3-4 लाख रुपया। होते, अभी नहीं जरूरी होते ता। करते हैं। मांग ले बता। आ ले ले। कते निमन है डमरू भैया, जब भी जब भी जरूरी पड़ी तभी तभी दऽ दे, नहीं रहते तऽ भूखले मरि जीते। यौ, कैला हाथे फोन करै छी? हम कहली ने आइ हम छुट्टीमे छी, हम काम नहि करब। हँ हँ, काल्हि 10 बजेमे आयब, अहाँके हम काम कऽ कऽ देब। हँ, ठीक, ठीक है, ठीक है। आँय, हे हेतै, हम चलि आयब अहाँके टाइमे पर। अहाँ राखू ने। कथी? ढौआ। कथी करबै ढौआ? जेबी मेला देख, कथी करबै? मेला देख कतऽ है मेला लगले से? जेबे घूम, हमरा जनकपुर जाय के मन करी है, घूम फिर के, घर में नहीं निक लगी। ए अब अहूँ के 36 रंग के मन होए लागल। कखन तो मोमो खाए के मन करे, कखन तो जनकपुर घूमे के मन करे। आप कोई कहती है हमरा दुबई पटना दिल्ली घूमे के है। दुबई पटना दिल्ली घूमे जाके औकातो रह चाही ने, तब ने चल जेबै। ओकर बहु केना घूमि सकते? आ हम घर में के घर में रहू इंडा के बेंग बन के। ए अहाँ इंडा के बेंग बन गेल छी। त। आ उ घूमे है त कथी पोखरी के बेंग है? पोखरी के नहीं, स्विमिंग पूल के है। जाहि घूमत आ चिकने भेली ने अर्जुन, ओतबो त करी ने बहु के। अहाँ कथी करै छी? देखू अहाँ बेसी पटर पटर नहीं बाजू। अहाँ पटर पटर नहीं बाजू, ढौआ दू हम जाइब जनकपुर। हमारा ढौआ नहीं त कतऽ से दू हम ढौआ? सब दिन ढौआ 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 ढौआ। नहीं, सामान है ने घर में, बेच देबै आ चलि जेबै। शौक तऽ करऽ के है केनो के। आ बेसी मुँह बस यो मौगी। हमर मुँह तू नहीं बसै है, बुझलियै? अर्जुन नहियो कमाइ तऽ शान से जियै है। अहाँ कमेबो करै छी तैयो गरीब दुखिया जकाँ करैत रहै छी, भिखारी जकाँ। सार कमाइ नहीं तऽ चोरी चपाटी करे। तऽ कहाँ चोरी चपाटी कहियो कऽ हमर पेट पालि लै छी तऽ। अगे तो अपन शौख मौज करे के लागी तू हमरा चोरी करे कहै छै गाय? तऽ केना करी अर्जुन? अर्जुन ओते करी बहू के शौख लागी, बुझलियै? बहू के शौख पूरा भऽ जाय तऽ बहूओ खुश, अपनो खुश। आ एकटा अहाँ छी, हमरा हर चीज में दुखे दै छी। खानाइ से लऽ कऽ ओढ़नाइ तकली, पेरनाइ तकली, घुमनाइ तकली। ढौए नहीं हम, ढौए नहीं हम। तऽ कथी करतै अर्जुन? खुश तऽ रहै नहि। ओते नहि बाज। ई आँखि में ललका, ई आँखि में करिकबा, चारि रंग के जे पोते छै, मुँह में जे ओतेक लगबै छै, ते रंग बिरंग के साड़ी जे चेंज करै छै, कतऽ से गाय? बाउ के देल। हमर बाउ ढौआ पठाबे तब एते छमकबै छी। अहाँ कमाइ छी कते? 1000 के रोज। कथी होई ओहिमे? कुछो नहीं होई है। आ हमरा घूमऽ देला ढौआ नहीं देब तऽ घर में सब चीज तोड़ फाड़ देबै हम, से बात बुझलू। ओए भूत लागि गेलौ तोरा, भूत भूत मिर्गी हम छोड़ा देबौ। जेना जेना अर्जुन माँ के बहू करे तेना तेना जे सोच ले तऽ से बात बुझ ले। हम ऐरी गैरी नहीं छियै, मर्दाबा छियौ तोहर। शान पट्टी हमरा लग नहीं देखा, घर में जे कहै छियौ जतबे कहै छियौ ततबे बुझि कर। पागल औरत। कते देर से कल पर थूकै है फूकै है, कते देर से औरल ही कल पर, केना जाउ पानि लाबे लागी हम? सरकार के तरफ से आले 8000, कोई बोलते गे एहि में खबै मामा, एहि में खबै भूजा। नहीं कोई बोलते, के बोलते? कैला बोलते से? ऐठल हौ यहाँ, ऐठल तोरा नहि देखै छी। बेटा सबसे कखन तऽ ओकरामे कखन तऽ ओकरामे रहै छै, दासा होइ हौ। ओहि दिना जे देखा देलियै झाड़ि के साड़ी, ताहि दुआरे बुझाइए परतर दै हम जाइ छी आ राड़ि करबी कल पर, आ नहि जे हटतै ने तऽ जबरदस्ती पानि भरबै। कनिया, ढौआ तऽ भेट गेलै। कते हब? 8000। सुन न, तोरा दियो ढौआ के रूपचनमा के? आब से अहाँ के मन ने, अहाँ बेटा के देब कि पुतहु के देब, हम थोड़े कहब कि हमरे दऽ दू। अल्लाह, तू ही घर चलबै छ ने तऽ तू ही लाला। अब तुन्नू कोना ओकरो कहि दिअ ह। अच्छा कहि देब। कब 8000 दे लगा, एहिमे से बेटा के देब कि नहि? काम लगते तऽ देब हो, नहि दिअ। होते पूछ लेली से बात। लेकिन अड़ोसनी पड़ोसनी के नहीं दिया, पैंचो मांगतो भुखले रहते नहीं दिया। सुखटीपुर वाली दिया कहै छै? हाँ। ओकरा के देतै? हमरा कथी है बाप पाप लागल से ओकरा ढोआ दिया लगी। से तऽ लाओ बैग धरे छी घर ला। आओ कल पर से हाथ गोड़ धो के खा चिकन लू। से ठीक है। का दिमाग खराब कर तू। ठिका लेने छी तऽ करबै ने, काम लगतै ने। ए केना? ठीक है। रे सर मारे छकला चोट लागि गेल। देह में दम नहीं है, खाली पेट मात्रे फुलेने छा। रे कहली ह जे मतार के जे बूढ़ा पिलसिम भेटलू ह, देलको कि नहीं कनी मनी? हमरा कैला देते हो? ये सब बारी दै छलो, एहि बारी नहीं देलको ह। एहि बारी केना देते? भिन भिन आज भऽ गेल छी तऽ भैया के देते कि हमरा देते? अरे भिन भेल छै तऽ कथी सार, भैया से भिन भेल छी ने, मतार से तऽ भिन तऽ नहीं भेल छी तो। है हम मतार भिन भऽ गेल है। हम मतार हमरा देखऽ नहीं चाहै है। रे सार तोरा बहू के चाहल पर नहीं तोरा देखऽ चाहतो तू। सार कोन मतार के नहीं अपना बेटा पर माया रहै छै? तऽ कथी तोरा विचार कथी मंगबे तऽ ढोआ दऽ देते हमरा? तो बेटा छी तऽ नहीं देतौ? मंगही ने एक बारी, कथी कह तोरा नहीं देतै तऽ केकरा देतै? पड़ोसिया के जाके देतै? हमरा देतौ? आँय 2000 रुपया मंगा देतै, केना दैहो? हाँ से तऽ नहीं देतो तोरा। हाँ तऽ जो मांग ले, बुझले? कैला कि मरतौ तऽ भोज तऽ तोरो करऽ पड़तौ। दुनू भाई के केहन पंच सब है अपना सबके टोल के, जे दुनू के आधा आधा भोज करेतौ, जे बुझ जाओ। ए से बात। रुक बा। लवली। हाँ। केकर चाउर के बोरा हे जा? अपन है कोई के कर। अपन के लेल किया? माय लेलकी, माय के बूढ़ा पेंशन छुटले है ना, वही सब। पेंशन वाला ढोआ छूट गेलै? हाँ छुटले है 12 1 बजे। ए तो माय से केला किनबा लेली आय? कोयला नहीं किनेतै आँ? कथी भऽ गेलै? माय नहीं खाही अपना में, अपना सब ओते खर्चा कर छी तो कुछो नहीं, आ माय किनका कर तो बड़ भारी बात। से बात नहीं लवली, हाँ बात नहीं बुझी छी। टोल पड़ोस के लोग कथी कहते, बुढ़िया के बूढ़ा पेंशन वाला ढोआ एले आ सबके किन कल धल के घर में टोल पड़ोस सामान। के लोग अभी घर में देखा लग गया, ढोल जना पीट भी तो सब सुन लेते ने। ये है ई चाउर नहीं बड़ चिकन जत तत भात तो छिमी सन के त खसी के मांस ले आना। खसी के मांस कनी बेसी मन नहीं बढ़िया अहाँ के। माय बड़ा ढोआ है हमरा ला त सब कोई तीनू प्राणी खा लेब। हम अहाँ के बात पर नहीं चलब। माय ही कहता, माय के पूछबै तकर बाद हम कुछो करब। ओकरा ढौआ में हमने भिड़बे, बात नहीं बुझै छी। ठीक है। अहाँ हम कहै छी अपना सब कोनो चीज लबै छी बनबै छियै, माय खाइ है तऽ कथी माय के पूछल जाइ छियै आँय? माय पूछिया कतऽ से लेने छियै आ माय के ढौआ है तऽ कहना माय के पहिले पूछतै। उ बेटा पुतोह के पैसा खाइ है आँय, आ ओकर पैसा बेटा पुतोह खा लेतै तऽ की भऽ जेतै? की भऽ जेतै आ मी भऽ जेतै से बात छोड़ू, हमरा एक बेर पूछ दू। बुढ़िया कहते लाबि ले माउस तऽ लाबि लेबै, नहीं तऽ हम अपना मन से 1 रुपया ओकर नहीं भिड़बै हम। दूरा पर ही माय बुझलियै? हाँ। दूरा पर जाओ, पूछ लेबै आ कथी कहबै से कन्या के खसी के मांस खाइ के मन करियो, अपने माय ढौआ दे। ओना तऽ माय वाला ढौआ हमरे ल है। ओ दुनू प्राणी कतऽ गेल है? घरे में पजरी ही मरी क्या गेली। तऽ होते तऽ एक पुआ ओकरो लागि। कैला से, कैला से आँय? हमरा सुगंधो नहि देलक आ हम ओकरा एक पौआ मांस दै छी, जाने होय ओकरा 4 किलो कीन कऽ दऽ देबै। पुछलिए मात्र। कैला पूछबै? कैला सुरता अर्जुन के कैला सुरता लोक पर? भाई आ ममता। ये ममता दरेग फटी भाई लागी, दरेग फटी हबै एकरा भाई लागी, भाई भाई करिया, भाई के तऽ कोनो मतलबे न है, भाई तऽ अपना तक खाइ आ सुतै है। कते लगा दै छै बकरी पर। माय आ कल्ले सुन ना। कह ने। कल्ले पैसा छूट के एलु। हाँ हाँ। तऽ कन्या कहै खसी के मांस लाबेला, लाबि दियौ। कनिया कहै छौ? हाँ। तऽ हमरा कैला पूछै छै? कनिया के मन भेलै मांस खाय के तऽ हम कहबो ने, ढौआ तऽ ओकरे हाथ के दऽ देली ओ ने। आ नहीं तऽ झौआ तोहर हो ने, तऽ तोरा हमरा पूछनाइ जरूरी है। तू अखनी खिया पिया देबे आ पूरा टोल में जाके छिटबे कि हम पूरा बूढ़ा पिलसी वाला ढौआ बेटा पुतोह के खिया देली, तऽ ऊ हम नहीं सुनबो। रे रूपचंद, तो एना कैला बजै छै? कोई हमरा देलक मांस ललको 2 किलो, एको गो बुट्टी देलक हमरा से ले चाटि ले? हम केना जेबै टोला पड़ोसा के चिटा? टोलो पड़ोस हमरा देखैया। हाँ तो से बात कहलियो, तू खिबे छै तऽ अखनी अपना मन से खिबे छै। हाँ आ कोई पूछ देतौ कि की भेल ढौआ, तऽ कही बेटा पुतोह खा लेलकै, ताहिके हमरा डर होइया। तो नहीं देरो देलियो तोरा, खो पी रो, तोरा से करे ला देलियो ने हम। केला कोन मतलब है हमरा टोला पड़ोसा में चिटा के रे? अर्जुन मंगलक ओ ढौआ तुआ। हाँ जाइते रहियो न तऽ घेरो गे माय, हम तोरा जोरे जाबो, तोरे जोरे जाबो, तऽ हम धकेल देलियै। ओ बुझि गेल रहै छै पैसा छोड़बा जाइ छै, ओकर बहु साथे में रहै ने। ए ए ठीके, तोरा मन हो तऽ तू दिए सकै छी, हम ओहिमे कुछो नहीं कहबो। कैला देबी ओकरा रे? हमरा पूछबे न करियो न ओकर बहु न ऊ, से कथी खैबे, केना रहबे, केना नहि। ओकरा दऽ देबै ढौआ? नहि देबै। अच्छा ठीके है, ले तऽ अब तू जे करबे से तू कर, हम ओहिमे रोक टोक नहीं करबो। अखनी हमरा कल को तऽ हम ला दै छियो। अच्छा ला दऽ। आँय? अच्छा। ढौआ कनिए के देने छियै? हाँ हाँ मांगि ले। ठीके कहै छै रूपचनमा, कैला 1000 रुपया हमरा बेटा जुम्मा देने रहै आ नहि देबै ओकरा पाइ तऽ हमरा कुहेसा फाटत। एकटा बेटा खाइत आ एकटा बेटा ललाइत, ओना हमरा रहल नहि जाय। ऐसे बढ़िया कनिया से लेबै 1000 रुपया आ अर्जुन माँ के दऽ देबै, अपना बहू के कथू खिबो, हमरा कोन मतलब हवा। टोला में केकरो बियाह होय है तऽ हमरा कोची है, अगुआ हमरे बना दे है। सर सबके कथा कुटमैटा में कहीं को दाया बाया भ जाए तऽ बोलू डमरुया बालू फंसा देलक, बोलू फंसा देलक, दिमाग खराब भ जाए। हम अपना जानते रहे छै दहेज में से 5-10 हजार रुपया कमीशन खाए के चक्कर में। ए केना हो रे एलिया? ठीक है। कथी कथी पन्नी मेरा? कैला से? बुझा माउस हो। बुझाय है माउस है तऽ माउसे है। ए बुझ गेलियौ, बूढ़ा पिलसम के पैसा हो धक कचर। है बेंगू, तोहर कचरी छिया है? हमरा मतार के ढौआ है तब कचरी छियै। रे सर, हम नहि बुझै छियै, मतार के फुसला फुसला के अखन कचरै छै। रे सर, अखन निक निक बुढ़िया जे कीबै हौ। तऽ तहूँ बुढ़िया के खिएबी आ कहूँ बूढ़ा पिलसिम के पैसा सटलो तखने तो घर से लात मारि के दुनू प्राणी भगेबी। हम सब कोनो नहीं बुझै छियै रो। ए भाई, तू कते बुझक्कर लाल छा ने जे हम तोरा बढ़िया से चिन्है छियै, बुझला ने? तू बड बुझै छा अपने आप के, तू बुझक्कर लाल छा, बुझला? ताहि दुआरे अपना टोला में मात्र तू ज्ञान दिया, एहि रूपचनमा के ज्ञान दिया नहीं आब, बुझला ने? ए ओनाहितो तो वो बेकारे में हम तोरा टोकि देलियो, बुझले? नीक बात जे कहै छी हम ने तऽ मिरचाइ जिका लगे लगे। ए ए ओ कथी? तू हमरा नीक बात कहब केला? हम तोरा कथी कहलिया? जरूरी पड़े तऽ मात्र टोक, नहीं जरूरी पड़े तऽ तू अपन रास्ता नाप, हम अपन रास्ता नापैत रहै छी। ये जो ना माउस के गर्मी हो अगर फूक तऽ देख रे, खेबा खेबा हे, ला ला ला। नहीं एक पीस चाहिए, ला। हाँ। ला ला, एक पीस ला। ये। ए ला एक पीस, एक ला, पीस। ला, ला, ए ला। ला एक पीस ला। छुछुआयल मन तऽ एकर है आ सार गाने हम अपना मतार के कहाने लूटे छी खाइ छी रे सार। अपना मतार के कनि पोस के देखते तब बुझतु सार, दवाई बिनु तो मार देली मतार के। सार हमरा ला भाषण करिया।